पियाबला कोइ चलि एतै तऽ बाप देख लेतै तऽ हमरा अपन टेंशन भऽ जेतै। बाप रे बा, एते दिन बाद घरवाला विदेश से पैसा भेजलकै। ई कोढ़िनिया लवली के कहली कि जल्दी जल्दी आ, तब जंगल में धमाधम पियब, एते गुप्त जगह में। तऽ अखन तक नहीं एलै, कतऽ गेल की जान गेली। तो हाली हाली हबर हबर पी लेबै आ कनिका देर रेस्ट करबै, तही चलि जेबै। मारे हग नहि है की जान गेल, हगल गंडा सब घर में नहीं हो गई है, बाड़ी झाड़ी में जंगल में हो गई है। कहाँ एलै ई छौरी? निकालि लै छियै। बाप रे बाप, मन तरस गेल छलै पिए लगे। माय गे गे, गिर पड़लै गे। ओहो बाप रे बाप, क्या महीना से बढ़िया से पैसा नहीं भेजने छलै शरद हुआ विदेश से, अखन भेजलकै मुट्ठे मुट्ठे, तऽ फटाक सानी जाके बियर लऽ लेलियै। गे, केना केना के बचि गेलियै। ई बुढ़िया मुढ़ौसी घरो से नहि निकलत जे फूलो दीदी ओ चढ़ि गेल। जल्दी जाइ छियै हम पहिले। कोइ चलियो नहि आब, मन तमसा गेलै। हम पी पी लऽ तऽ पिए। दीदी यै। कतऽ छलियै अहाँ? बुढ़िया नहि आबऽ दै छलै मुढ़ौसी। तो हम चले जैती अभी। कते देर हम वेट कैली, वेट कैली, की कहू। आब चलि एलियै ना। क्या दिन से अपना सब इंतजार में चली आई दिन के। ये देखो ना। कोन है ई? अइ पता स्टिकरो ने। स्टिकर थोड़ी मतलब है, उ ठर्रा दारू है तो। ये ठर्रा हाँ, है। यहाँ के नहीं पसंद है, हमरा बड़ पसंद है। आहा हा हा हा, चीयर्स। ओना नहीं पीबू। केना? एहिमे गिलास लेने छियै गे माय गे। चिकना नहीं है? चिकना नहीं किन सकली, कथी कहू, हमरा सास तऽ ढुक्का देने छलै तो। हे, की कहू दीदी, केहन हमर बुढ़िया अते शक करत। 2 मिनट ला घर से निकलू, हगे हगे हगे, कतऽ गेली गई, एना करत। हमरा तऽ अते पित लहरैत रहे से बात छोड़ दू। हमर साउस जे है ना, हमरा ओते टोके नहीं केलक। हमर घर वाला विदेश कमाए है ना, पैसा तऽ हमर हाथ में रहे ना। हमर तऽ नहि कमाए। ताहि दुआरे ला। पियू। एहि दिन के इंतजार तऽ हम क्या दिन से करे चली। चीयर्स। कते नीक लगे है के भाई गे। बाप रे बा, काया जुड़ा गेलै। पियू पियू। कथी कहू, अपना सब तऽ छी मॉडल आय, ई बुढ़िया अन्न पर कुछो बुझै नहीं है, एनी टाइम पचर पचर करैत रहे। कोई सब पुराना जमाना के, कते अपना कथी? सब छियै नया। कथे कथे गए, मुड़ी पर नुआ ले ने गए, एना करते रहे। अभी तऽ सबसँ नीक तऽ एकदम ताने करे। ए, तू कहते ना अपन सास के, अहाँ अपन मुंह में नुआ ले। या बकरी वाली गए हे हे, या बात बकरी अपन हटा जे बाध बन जाइ है से न बुझे है। हमर सबके कथन जे अपन घास भूसा करै छी, अपना काजमे लागै छी, आ अपना सम्पत्ति ला के नहि बजतै? कहि देलियै मौगी के, अगर घरमे रह, घरमे रह, आ कतऽ चलि गेलै की जाने गेलियै। जाइके घास कऽ कऽ भैंसके सानी उनी लगा देबै, बियाइ वाला है, लदबदाइल ही आ यारी पर का घास अखनी रहरी झपा जाइ है, तऽ यारी पर का घास कटनाइ तऽ जरूरी है। काटि लै है तऽ नीमन रहै है। जाइ छियै धान खेतमे। ए राजा हो, हमारा ला दारू मंगवाई देता हो। बड नीक लग आज अगे हे, गाय ककर बेटी छै तो सब गाय? हे, तो सब ककर बेटी छी गाय? हैं? ये माँ ये अगे ला शरम कहिया धोखा पी गेलै गे निर्लज्जिया हैं? देखता के दया के दया अगे, एते बाबर के दारू के बोतल तऽ हमर बेटो सब ने पीबै छला। माय, हमरो इच्छा है ना। हाँ, कथी करे के? नटुआ बना के नचक नचक चढ़ी नचक के बिगड़ के तऽ धरे टोला लोग के देख कऽ हमरा पुतहु के वर्षा बहसा के दूर कऽ देलक। माय, ओते नहि बाजू। हे मैं कहबे तऽ करे के चिबाज ओला लाज लौ, निर्लज्जा, लाज नहीं है। देह में नहीं भीरो माय, कह देलियै। जे कला में भीड़ तो गए हे छलिया। घर में मारे छलियै तऽ लोक देखै छलै, तऽ मारबै तऽ कोई नहि देखतै। हमरा मारबे? हाँ, मारबै हम। कथी तो धर्म के काज करै छै? गर्दन काटि देबै हम। कैला मारै छियै? अगे तो तऽ बचबे ने कर गाय मुँह बाली धोछनिया कहीं के घर में ने पटे हुए तो तो दारू पियाबै छी। गारि नहि दियौ, हम कहि देलियै, अपन मान के रानी छी हम सब। तऽ तू करबै। तू अपना घर में पीबा के खाय को जे करे को से कर, हमरा पुतोह के तो कैला संगत बनबै छै? पी पीने का है, जीने का है, ककरो से अबे। कही के तो सब कथी बुझै छी गाय चल गाँव में ने दुनू करे नाक टिक ने कटैली तऽ फेर की नहि तो हमर घर बिगाड़ दै छै तोरा तऽ हम की ने ठीक नटनी नाच ने नचली तऽ फेर काकी कहिए एकटा बात हम कहि दै छियै हम सब छी नया ख्याल के लड़की सब अहाँ सब छी पुरान ख्याल के हाँ। वर्ल्ड वर्ल्ड जमाना के हाँ आदमी हाँ हम सब दुनू संगी छियै छोटे के हाँ दुनू दियादनी भेलियै हाँ तऽ हम सब कनका एंजॉय नहि कऽ सकै छियै काकी कहू तऽ हमरा सबके जिंदगी हसुआ नहि लऽ है। कऽ गर्दन रेत देब कथी आइ हम तोरा कहै छौ पुराना खयालात के नहि तू नवका खयालात के छै है हाथ तोड़ि देबौ हम तऽ कैला ने तो कहली बाप पतर के हवा में उड़िया दी तऽ हाँ हम कैला उड़िया दी कथी खाइ छै भात रोटी खाइ छै ने मर्दवा सब होटल में जाय है हम सब जंगल में अबै छी पिए छी कोई नहीं देखे तैला आई माय हमरो सबके काकी माय कहा गेलै हमरा सबके देह दुखाय है दवाई खाइ छी दारू खाइ पड़लै ने आय कैला दिमाग सनकबै छै देखी तोहर भौजा के काज हमरा पुतौआ के बिगाड़ देला ई तऽ हमर भौजी है हाँ वह देख ना बियर कथी सब करै कथी छी, सब हे? पीबै हो हाँ घूमे ला आयल छलियै ये ये सब करला भैया पैसा पठबे हाँ घूमा ना रे नहीं रे बेटा अरे ये धछड़िया के तोहर ये से हम रखबै काकी। कहै छै घर में रहला त भागि जाइ है देखी दुनू के काकी है हाँ हमर भैया ना एकरा पैसा पठबे है तो पैसा कथु ने खाली ये सब में खर्चा करत रहल सब दिन देखै छियै इज्जत के शरम है एको रति एकरा सबके है लाज तऽ रे, रे, लगबे रे, करे है। तो कथी करै छी रा कथी करै छी कथी तू करै छी? शुरुए से वीडियो ले ले ई सब जो दारू पी है गलत काम है कि नहीं है तऽ से तऽ है हम समझाबै नहि छियै तऽ वीडियो केला बनबै छै तो आ वीडियो के नेट पर रखबै आ एकरा सबके राख के वायरल कर देबै कि ई सब दारू पी है ने चोरी में आकर गज्जर गिरा देबौ देखी बा देखी की केलकौ अब पूरा टोल में जे है से नाम गराम भऽ गेलौ ना देखला ई के धोचिरिया देखला ई की कऽ लेलकौ हमरा बदनाम भऽ गेलै कुछो बर्बाद हो जेबै ये। कुछो करू ये नहीं करू नहीं ये गोर हाँ, लागे नहीं छै, करू नहीं ये। गोर लागे छै आइ के बाद नहीं करबे गोर लागे छै। गोर लागे छै हम सब। वीडियो डिलीट कर ना ना वीडियो डिलीट कर ले कर भाई के वीडियो केला डिलीट केला डिलीट कर वीडियो दाइ ए प्रेम से प्रेम से कह रे बउआ वीडियो डिलीट कर दई ई ठीक अपने है तो डिलीट तो नहीं हो तो ई देश विदेश के आदमी के देखते तब ना बुझते रे नहीं, यानी गोर सुन लागे छै, रुक जा रुक बुझि गेलियै जा हम सब। तोरा कहै छियौ तहूँ गाँव के बेटा छी ठीक ने छी आ ई तोहर भौजी सब यदि एकर नाम बदनाम भेलै तऽ कथी कहते रे कोन गाँव घर हौ तऽ ओहि गाँव में तऽ तोरे नाम बदनाम होतो हां ताई भौजी भौजी दारू पीते काल हमरो घर वाली दारू पी सके ना तऽ तो समझबही ना ओकरा तऽ मारे रहल घर वाला चीर दे दे बौआ बौआ गोर लागे छै हाँ? दादी मोबाइल ये। डिलीट कर दे। बौआ ये। गोर रहै छै गोर रहै छै तोरा सबके ले जे मन हुए से करे जाय जो डिलीट कर दई फटाक से पूरा गाँव में नाम घिना जाय नहीं करबो गोर लागे छै बौआ ये करा दो ना कान पकड़ के उठबैस कर दुनू कान पकड़ के उठबैस कर हम कऽ लेबै कर आइ दिन से एहने कुकरम करऽ लाय अबैया गाछी बिरछी करै छियै गे देख ले बेटा देख ले मोबाइल में का डिलीट कर है तोरे तोरे गांव के रुकू ना इज्जत काकी कह देबे कह देबे उठ बैठ करू ना भ गेलै दारू पीबाना में कचरा भ गेलै नाश्ता में सब चूर है सब चकना चूर 5 बाजी करीब 5 बाजी भऽ गेलै गलती मानि लेलकै तऽ आब अपन करतै आ काकी जखने बेटा के हम फोन कऽ के हम कहि कऽ एकरा हम थुरैया नहि खुएली तऽ फेर काकी अहीं कहै छी तऽ हम डिलीटो कर दै छी नहि तऽ एकरा सबके तऽ हम वायरल कर दैतियै तऽ बात तऽ तोहर जायजे ह लेकिन ई चीज सरासर गलती है ना तऽ आब जे तो कहि दे तऽ भऽ कऽ खुजलैया अहीं कहियौ ना समाज पर असर पड़तै कि नहि पड़तै डिलीट कर दा अब तू जे बजै छै तेरी बोली ना तो तो जतऽ मारि हे भौजी के जतऽ मारतऽ ततऽ लऽ जो बौआ डिलीट केलकै काकी, हम आ कऽ देली, एकरा कऽ हमरा देली तो चल delete। तकै चलू घरे आ जाइ छी पाओ के कहै छी अहाँ सब क्रिया तो खाओ घरे आब जिंदगी में एना नहीं होते से बाहर घर घर चल हमर घर चल क्रिया नहीं खाओ हम चल, मर घरे जाए चल। ना यहाँ के क्रिया नहीं नहीं बेवरा हाँ, तऽ आब अहाँके क्रिया चलू आब घरे हम ठीक करू ठीक है कथी करै छियै चलू ने घरे चलू ने।